आधी के हिस्सा हेतै। आधा आधी के लऽ लिअ। आधा आधी के लऽ ले तऽ कनि। बटा, तू बटा। हे, जा यहाँ से। हाँ। फेर दख, फेर दख। देखी ए, तोरा तोरा बेल भऽ गेलौ। बाबू। एकता हम बार कुमारी, दोसर में भोला के प्यारी। एकता हम बार कुमारी, दोसर में भोला के प्यारी। किया हो रामा, कोने रे अंगनमा। सुनै छियै? हाँ, कहू ना। कहली कि नवका धान के न फुला के रखि देबै, बुझलियै? हाँ। चूड़ा कुटबेबै आ कुछ धान जे बचत न। धीरे उड़ाओ ना, पूरा देह हमरा भरि देली। अरे, धीरे से तऽ करै छी। कहाँ हम नहि गन्दा भेल छी? देखियौ तऽ। अहाँ नहा नहा आबि जायब तऽ हम नहा धो कऽ अबै छी खेती। ओ पूरा सर सिंगार नहा धो कऽ सर सिंगार कऽ एक बेर नहालब जाके। कहू ना, कथी कहै छलियै? कहलियै धान के फुला दे, बुझलियै, चूड़ा के लिए। चूड़ा के कहलियै सेहो कुटबै। हाँ, लाइ से बनेबै। अरबा चार जे कुटबै तऽ बगिया उगिया होतै, खीरे उरे होतै। हाँ। अपन घर के जे, अपना गांव के जे, अपना खेत के जे धान होइ छै, तकर स्वादे कुछ और होइ छै। तऽ खीर उर खाय ला ही 2 बोरा कुटा लेबै अहगर के। हाँ हाँ जहिया मन हो तहिया बना बना कऽ खीर खायब। कथी कहै छै? हाँ, आ अगर जे चूड़ो कुटवा लेब, लाइ बना लेब, बुझलियै? हाँ। हाँ। आ कहले कि चूड़ा कुटा के आ बगिया बना के रख देब, जायब हमरा माय से भेंट कऽ अबै। हाँ हाँ बड नाम लेत रहे कि मेहमान नहीं अबै छै, नहीं अबै छै। हम कहले कि की कहै छै, अभी तऽ बड़ कटनी खोटनी चलै छै। अरे, देखै छी तऽ एहि अगर बार छुट्टी नहि होइए। एहि बार तऽ हमहूँ सोचली छल कि अपना ससुराल जायब आ 10 दिन वहाँ पर रहब, खूब खायब आ पियब। भैंसिया आइ बिहान जाइ ना तऽ दुनू को चलती आ रहती 3-4 दिन तब अयती, लेकिन अहें चलि जाउ। भैंसिया अगर ठीके ठीके भऽ गेलै ना, तऽ आगे बेर से चलबै जबै। खीर बना कऽ। हाँ, आ माय जे कहलखिन छल कि चूड़ा भेज दिए, जे माइयो के चूड़ा भेज देबै ने? कोन माय? अहाँके माय, हमर हम अपने साउस। माँ ना दऽ कहै छी तऽ केकरा दऽ कहै छी? हम अपने नेहरा दऽ ना कहै छी जाइ ला। तऽ हम कोन जे अपन दऽ कहै छी माय दुआरे? अहाँके तऽ हमेशा झगड़े पे लागल रहै छी हमेशा। झगड़ा पर कथी? बना कऽ देबा, बहिनिया जा कऽ दै अबै। देखी, फिर हमर बहिन के बात कतऽ से चलि एलै एहिमे? बड़ा अहाँ छी बहिन हमरा हमर बहिन कथी बिगाड़े अहाँके ये? कथी बिगाड़ै छै अहाँके? चालि यऽ बड अपना ला। चालि my यऽ। अपना माय बाप ला, अपना भाई बहिन ला मरैत तऽ रहै। एगो बहिन है दर दुनिया में तऽ मरबै नहि? की भऽ गेलै? बियाह शादी कऽ देलियै, अपना घरे रहतै। ओ, अपना ओकरा घरे ससुरालमे रहबै। नहि, हम जाइ छियै मांगे। अहाँ केना जाइ छियै नैहरा, है ने? केना अहाँके भाई आर माने है, तेना तऽ अपना हमर बहिन के भाई माने ओते छियै लऽ हम के अबै छै तैं हम भाई के दै छियै। हमर माय बाप ओते करै छै तैं हम करै छियै, नहि तऽ हम माइयो बाप के नहि होय वाली छी। चलू, आउ। हमर केना हो गेली से हमही जानै छी। पूरा बाप क्लियर रे कऽ दै बाप। छी। जल्दी अथी करू। भौजी। कथी कहै छी? अब भी एलियै या खेत में, अब भी एलियै। लाल। बड़का मालिक मलकिनी सब भऽ गेल छी। जल्दी जल्दी करू, साँझ भऽ गेलै। हाँ। भौजी। जल्दी जल्दी करबे करै कथी छी। भेल? कहलू धान ओसा गेलै? धान ओसा गेलै कि ओसाइते है? कथी कहै छी? आइ कहू ना। तोरा ऐसे की मतलब हो, धान ओसा गेलै हैं? हमरा मतलब नहि है का। की मतलब हो रे? हमर धान नहि है से। तोहर धान केना हो गेलो हैं? खेती करे खाना भागल घुरे छै हैं, ओते पानि में दुनू प्राणी हम कनिको रोपलियै हन धान। बोलै जे छी अहाँके कनिको लाज शरम लगैया? अहाँके धान कतऽ से चलि एलै? आँय? जा। लोक खाना बनेबे नहि करतै, खा कतऽ से लेतै? पेट कतऽ से भरि लेतै? हाँ। एहि के से मतलब कहियौ, ओहिमे से हमर कहियौ हिस्सा एकरा। ना है। एहिमे कथी के अहाँके हिस्सा? अहाँ गेलियै कहियो करे? किया, जे नहि करतै तकरा नहि देबै अहाँ की? केहन देबै? एते बड़का अहाँ बढ़िया भऽ गेलियै? कदवा करैली, जन बोइ लगा कऽ रोपबैली, कटबैली, हैया झटबैली। हाँ, दुनू प्राणी हम ओहिमे सब अहाँ कहियो गेलियै रोपलियै देखे? हन, ओहन पानी अगर में एतबे रहे तऽ हमरा कहिती कि भौजी, हम साझी करै छी, जे हम कुछ लाग भी कऽ देबै, करू आब तऽ बाँटि कऽ दी। हम किया अहाँके कहू? अहाँ हमरा नहि कहि सकै छलियै? किया जे हम हम कहबै? खेती हम कदवा करबै तऽ अहाँ पैसा देबै कि नहि देबै? अहाँ छोड़ि देलियै ने, कहबै कहलियै कि हम नहि छोड़ि करब, तखन देलियै? जाकऽ ओ बोललियै। बोर हो के तोरा के तो गोर भारी धरल। हाँ, लाज करबै शरम नहि केना? लगै लाज छै। नहि होय एकरा? आखिर जवानी कथी के लाज? कथी के जवानी लाज? हम अपन हिस्सा लेबै, हिस्सा। अपन हिस्सा लेबै जो। हक दुआरे आयल छी, हिस्सा हक दऽ दुआरे। सकलियै तैला खून के धार चलत तऽ चला देब, लेकिन हिस्सा हम किनो नहि बाँटि कऽ दऽ सकब। अहाँ देखैत रहबै, अहाँ कन्ना। हाँ, हम देख लेबै। हाँ, जाउ, हाँ। देख लेब। बहुत अहाँ अथी भऽ गेलहुँ। कथी भऽ गेलियै? चढ़ल बढ़ल अहाँके बात। तोरा हम कैले छियै खून पसीना बहा कऽ, तब हमरा हक है एहि पर। हाँ, कैले अहाँ छियै? खून पसीना समझैयौ एकरा, चुना बहेने लागै छै, रहू। उड़ै है। अहाँ हमर कोना तू हमरा धान पर हैं? कनिया के खड़ा हो। उधर जा, छी हम इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। धान अहाँके भऽ एक गेल। बित्ता के छियै, कूद के कूदै छै तऽ कूदै से काम नहि चले वाला। कथी ले कूदे से काम कूदे से चलते? काम नहीं चले वाला ये। हमर बाप का अथी नहीं। बाप के तोहर बाप के तो हमर बाप के नहीं रे। बाप के प्रॉपर्टी में से हिस्सा लड़ बाप छै के तो प्रॉपर्टी में से। बाप के प्रॉपर्टी में आग लगल उती खसै, आ रोपबै टोपबै तब ना, करबै तब ना। हाँ। कथी के देखत रहबै, अहाँ कन्ना नहि दै छियै। चुपके ना। अहाँके तऽ दैये पड़त। दैये पड़त। आधा आधी लेबै एहिमे से जवाब। लऽ लिहऽ आधा आधी दऽ देबौ। हाँ हाँ, तू लऽ लिहऽ। हाँ, हम लऽ हम लिहऽ। के लिए तऽ हम लेबै रे। ए देख लिहऽ। देखबै हम। देख लिहऽ कि हमहूँ आँख लै छियै पसारि कि के नहि। देखबै दुनू प्राणी। हमहूँ लेबै, हमहूँ। हमहूँ लेबै, हमहूँ हमहूँ। ए, ओते पानी में रोपली हम दुनू गोरा चेरा है है, एकरा हम उल्लू पेचू बना दिए छटका के, आ छटका के अपन उल्लू अथी पेचू। कर। नहीं, नहीं, नहीं। छटका रोपत खान में किया नहीं एली खेती में दुनू प्राणी आसमोच करत रहत हाँ खान हाँ, में। आसमत करबै नहि। करबै अपना नहि। रुपैआ के केलिए ककरो जो जो रुपैआ दो अपना के, जो हाँ, ककरो लै ला गेलिए। जो भाग। कथी रुपैआ कथी लऽ। हमरा के की करत? हाँ। कि हमर खेती नहि? हाँ, हाँ, तोहर। कि हमर खेती नहि? हमरा नहि देतै एहिमे से? नहीं देबो रे, एगो अल्पा नहीं देबो। खा दै छियै हम तऽ। कथी के पप्पा ढप्पा कहिया देलखिन पैसा बुढ़वा? हाँ, कहिया बुढ़वा देलखिन नहीं हो पैसा। पप्पा कहै वाली इंग्लिश देख लऽ फारसी बोले बड़का वाली। भैया, चलू तू ना। देबहक कि नहि देबहक हमरा बाँटि के नहीं सोचि नहि नहीं जा देबो रे, नहीं सही देबो। नहीं कर भजत नहीं दे। देखा तोरे भौजी खान सब में मुँह नहि लगबै नहीं। छियै। भौजी चाचा अपने बात सुनती बाजैत ना, पप्पा रहै। के बोलाइथिन हम पापा से। पप्पा के बोले थे बोला लेथिन। का समझा दियो की जे कहै कह देली हन बड़ा बच्चा जी उड़े बेकार है, हन। बच्चा ले जकरा बजेबै। देखा भैयारी छक ताहि दुआरे हम पूछि लेलियै आखिरी बेर, बाँटबह कि नहि बाँटबह के से आप? देख छोटका भाई छै, छोटके बन के रह, बाप नहीं बन हमर। हमर बाप के बुझतै बुझला कि नहीं? बाप पति के तऽ बुझतै। नहि देबहक तू एक मला? नहीं देबो रे। नहीं देबहक? नहीं रे। देखक हम बुढ़वा से हम लिया करवाल छी। जो ना बुढ़वा बुढ़वा से के बजबै छी, आप बाँटबै अब आधा। बुढ़बो के कोई हक नहीं है। देखा दै हम छियै। दुनू प्राणी के लिए हन। देखा दै छियै, हौ बाप देखा जिंदा दे, है। हम उ देख लेबै रे। अखन बाप जिंदा है, बाँटि के तू बाँटि के। हाँ। जहाँ बाप बदल कूदे। खेत सब जेना सबटा हमरे खरियान बाप सब ने उ, बाँटि लिया। तोरे बाप हो गेलौ। आब तोरा हम देखा दै छियै, खेत खरियानी सबटा बाँटि नहि लेलियौ। हाँ, बाँट हमरा बाँट जो देखा। लऽ लिहा। हाँ, लऽ लिहा। देख लिहक। हाँ, देखबै रे। चल चल, चल। चलू बाबू के बजेना। चल। चलू बाबू के बजेना, चलू बाबू हाँ, के। हम तऽ अभी हम करे खान में नहीं, आ खात खान में दुनू प्राणी। कर दियो। खात खान में दुनू प्राणी बड़ एतऽ। तेज करेजा फटै छै, देखलकै ने धान सब? हाँ। तऽ करेजा फटै छै, करेजा बाप रे बाप, फटै छै। केना केना के धान के लिए दुनू प्राणी मिलके तऽ ओहन नहि। वर्षा में दही ओहन के एक अथी बेरा में बाढ़ि दोबारा में बेर में हम कैली रोपली, करेजा एनाहिते फटैत रहतै। बीमारो करै छै पड़ि गेली तब दुनू प्राणी। करै छै तब होइ छै। ओनाहिते ओना के दोसरा हम के फोन सम्पत्ति केली रे देखल लोक चुनालाल खुआइश नहि भरै रे, छै। नहीं केला खेती तऽ कम से कम धानो काटि दे आके दऽ देबो हम, सेहो नहीं आयल हन। हमरा ना हौ, हमरा धान नहि बाँटि के देतै ओकर ई मजाल बड़का के। मजा दुनू से बाप के हे। देख लहक। हम कथी हम बना कहलियै, ओ कथी हमरा कथी धान बाँटि के दे। तू कथी से नहि बाँटलक हमर धान। ई चोरा के तू धान मार के नहीं देबही? केना कथी के देबो धान धान बाँटलक? केना देबो? चुनालाल कहने खेती में, कहने खेती में, ए कहने है। भैंसी के तू हाफ के पैसा हम सब खेत में लगेने छी। कहिया? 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 ओइ बेटा मरलै, ओइ बेटा मरलै। बुझे हमरा नहीं कि सब हम लगैली अपन धौआ लगै से कह। कहि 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 ना बुढ़वा के बेटा। ई अपन धौआ लगल छै। अरे घर में जे साग सब्जी कहने खतै साग के हम आनि दै छियै 50 रुपैआ के। हाँ, दू रुपैआ नहि हमर। हाय, हाय, कमाई से जा ससुराल में दिए ससुराल में थकिया के देबै नहि, देबै नहि। आवे है, देबै जो अपना नहि। सास से लिया जो जो ए अपना सास से लिया। देख आखिरी गार्जियन जिंदा हो बुझले कि नहीं? जे हमरा अनाज उपजाई है ओकर में हकदार दुनू आदमी के बने हो सजिया। एको नहीं देबै। नहीं देबै बाबू, हम नहीं देबै। हम दुनू प्राणी मिलके मेहनत केली हन। ओ दुनू प्राणी मेहनत के लिए ना, ई फोकट में दुनू है रे। हाँ, हाँ। निकल के लाग भी। है, किया नहीं? भोरे भोरे उठै छी, महींस के सोझे लऽ जाइ छी पोखरि, आ पोखरि से धू के आ तकर बाद एकदम महींस से धुए सानी से लगा हो दै जाए छियै। एकदम। हाँ, महींस से धुए उ से नहीं हमर हो काम जाए। नहि। आ खेत में जे खर्चा लगाई त कहे के चाही ना कि ते खर्चा लगल है बैठ कर दियो। हैं? जा तऽ हमरा कहल के कहले रहियै। पूछा कहल के हमरा। हम नहीं करबै रे खेती, हमरा मुंह नहीं पर झूठ खाइए। बोल के शर्म कर, झूठ बोले छ तू। कहलियो ना तोरा। रे, ई बंठा नहीं कहलकै कि हमरा नफा नहीं है खेती से, हमरा खेती पत्थर होतै खरीद के खा ले। खबरदार, खबरदार हमरा बेटा के यहाँ बंठा कहब त। बंठा खरीद के खाइत अरे रहै। नहीं, टप टप चौकी बाजि रहल है, टप टप। खरीद ई खाली बड़का चस्का देलकै एकरा। ई हमर छोटकी तू पुतहु अपना नहीं है। घर वाले के तस्वीर एक नहीं बेर बेचारी चाहिए। के मुंह उठा के ना। बज जाइ है। हैं? हमरो बहुए है, अरे लाबा, लाबा। हमरो बहुए। क्या गो बात कहल का तोरा? क्या गो बात कहल का? अरे ओकर हो आ तखन जा हमरा टप टप बाज दे, हाँ। अरे बर है, बर बनतै। बाप के एकर चुप हक है करे बने के। बजतै तऽ हम नहीं बजबै। एकर हक है, ओकर हक कुछ नहीं है, बुझली ना? कथी नहीं हक है का? हमरो हक ना छै, हमरा कथी ना नहीं बोले के हक है का? के? आधा आधी के हिस्सा हेतै। हाँ, आदमी के लऽ लिअ। आधा आधी के ला लेतै कनी। बाटा हो, तू बाटा। हे, जा। जा यहाँ से। हाँ। फेर देख, फेर देख। की ए तोरा तोरा बेल भगलो। बाबू ओ बाबू, आओ दुनू प्राणी मिल के मार देलका हन। बाबू ओ बाबू, बाप रे बाप। ए मार और ता मार देबो तोरा हम। ओ बाबू बचा बनाओ। बाबू बचा बना, बाबू बचा दे, बाबू बचा बना। हम ओ तो दुनू प्राणी खून कऽ देलका। हॉस्पिटल भर्ती करा दो दुनू बाप हे बेटा के। देख लेबै हम। देखा देबै। बाबू देख लेबै। इधर बात कर, इधर इधर बात कर। खाना पीना दो। ए हां ओ की बात? ला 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 हमर अथी अथी ला लाठी गे भाड़ा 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 ला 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 लाठी की बुझाय रे। ए बाबू तोरा की बुझा? हां ला चलो। की बुझाई? हां। मौके मार देलका बाबू, बाबू के मार देलका। लाठी ला। तोरा की बुझाई रे? तोरा की? ओ बाबू। तोरा बाप रे, मार गई, मार दे। ओ बाबू। हटा दे गई। हमरा बाबू के मारे लग मौजा गए। ओ बाप रे बाप। रे माय गे माय। बाबू। रे बाप रे बाप, माय गे। ला तोरा बाबू। मार देबो तोरा सबके हम। के लाज ना लगे बियाह? ओ के शरम नहीं लागे? भैंसो के छुए छियै? हां, भैंसो के छुए छियै? हां, ये शरम कब कहेंगे? बाप रे बाप। उठ। रे सरबा, तू कहाँ कतऽ से हमरा बजा कतऽ कऽ से लियाल है बकबक की आइ करे? झगड़ा में शामिल करा के हमरो हड्डी तोड़वा देने। हम कहलिया ना, ई मौगी अच्छा, बहुत उठिन, पापा। चस्कल बसकल हकन। उठ। ई एकरा भैया चढ़ा बढ़ा देने हकन, मन के चस्का देने हते। लोग सब सुनते तऽ की अपना माथा कहतै पर चढ़ाते तैया पता जब चल। पुतहु से मार खेलकै ससुर। अच्छा, उठिन। बाप रे। देख ले लगना। अच्छा। एको रति बुझला बड़का से हमर बाप एक ना मारिए हैं? बापा कहीं हाथ उठवे है? कोनो चीज के रास्ते से बात करता कि लड़ाई फसाद करा का तू हो जख्मी आ हम हो जख्मी, ऐसे समस्या के निदान नहीं होता। उ दुनू श्याम मिल के छरपटा देलक सौंसे। बाप रे बाप। सब्सक्राइबर बाबू, देख लेलिए यहाँ हमरा सबके की हाल करके मौगी साहब। आय लड़ाई झगड़ा केला से समस्या के निदान नहीं होइ छै, बुझलहुँ? कोनो चीज के फैसला करे ला चाहै छी तऽ आपस में बैठू, ओहि बात के मंथन करियौ आ सोच विचार के कोनो काज करू। ई नहि कि मारपीट कऽ लू घर में। आय कोनो सॉल्यूशन निकललै आ दुनू बाप बेटा के हॉस्पिटल जाय पड़तै आ फोटो स्टेट करा के देखबै कि केकर हड्डी कतऽ से टूटलै। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?